पोखरी में कूदऽ पड़तै। बाप बाप, फगुआ फगुआ में खनाइ नहि पिनाइ आ सोझे रंगे दै खाली। जा जा जा। छोड़ा। कहाँ ई सार हमरा ओना लबी चल बड़का जीजा के टोल में। हाँ, एक राति रंग किने लगा देली ओकरा बहिन के, नौ गदया के मार मार लगा। अरे तो भैया के सार भेल मरल की त कथी भ गेल? अहाँ के सार हवे त अहाँ जेकरा मन होते ओकरे मरवा देबै हमरा भाई के। गलती होल यार जुने के तब मरल के भाई। भाई के मरल के गए बिघट वाली अनिया त गए। के है? गए बड़ चार बार के बोली कनिया। के है? देखी त हम जाइ छी। ई छोटकी है? कथी भेलै यार? कथी भेलै? हमरा भाई के मारलक ह त वही लागे झगड़ा करे। हैप्पी होली, हैप्पी होली भऽ गेलै। खानाइ नहि पीनाइ आ कहीं बंगले पर सुतनाइ टक्कर पर लगा दू बेर हमार रंग लगा देलक आ देख रंग घोर के बाप हो बाप, ई रंग है करीब मोबिल तोबिल कथी है दिमाग। अच्छा पोखरी में नहाए, पोखरी में कूदऽ पड़तै। बाप हो बाप, फगुआ फगुआ में खनाइ नहि पिनाइ आ सोझे रंगे दै खाली। पाइनो कम नहि पोखरी में, पाइनो कम नहि, फेर नहा लै छी। बाप रे बाप, रंग के काटे है कुट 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 कुट, केरा के पानी धऽ देने बाबा बाप, कान में काटे बाबू। क्या क्या भऽ गेल? आइ नहि छोड़बै कनिया के, आइ आइ हमहूँ रंग लगेबै। आइ फगुआ में नहा देलक हमरा रंग से। टेंशन नहीं ले, बड़का जीजा कनी मनी मारते रहे छी ताई। सार मारते रहे। दूर कहाँ जाइ छ, बैठा नहीं आवा ना, ओही ला न पियबी रहे छी सार के। पी लेलक त जेना बुझलक एरोप्लेन जकाँ उड़ गेली पीला के बाद सार के। कथी भेल? जा जा जा। छोड़ा। कथी भेल? कहाँ ई सार हमरा ओना लबी चल बड़का जीजा के टोल में। हाँ, एक राति रंग किने लगा देली ओकरा बहिन के, नौ गदया के मार मार लगा। झूठ बाजै छी, साते गदहा के मार मारल के नौ गदहा कहै छी झूठ। हमर भाई के झूठ ना बोले छै, मारले भेते तब। अच्छा हमर चप्पल का हम नहीं रह वाला छी। हट दूर सार, जे खियैलू से हमरे घरे हक दिए तब जाइए सार। जाय जे सार हेक दिए तोरा वाला खेत में। हट हट, होली हम नहीं रहब। हट। अहाँ सच सच बताओ, कथी हमरा भाई के उकल के रंग लगा देल की बलजोरी बौआ के त जबरदस्ती रंग लगा देल की तो मारते हमरा भाई के। भैया भैया भला जाओ जाओ घर में। उ ना, पहले सच सच बात बोलू, कहला हमरा भाई के मार बौआ के रंग जबरदस्ती लगा देल की। चलू, हम ओकरा के छोड़े वाला ना छी। हमरा भाई के केना मारत? कथी भ गेली मारल की त अहाँ जाओ ना घर में। आ केना चल जाओ घर में? हम ताले झगड़ा न करबी ताले ना हम छोड़बै। झगड़ा करबे? हां, झगड़ा करबै। अरे तो भैया के सार भेल मरल की त कथी भ गेल? अहाँ के सार हवे त अहाँ जेकरा मन होते ओकरे मरवा देबै हमरा भाई के। गलती रहल यार जुने के तब मरल के भाई। जाइ छियै, ओकरा छोड़बै ना। कहाँ जाइ छै मौगी, ई हमरो झगड़ा करबात। आब नहा लेली, आब मोटर बंद करै छियै। बाप रे बाप, होली के खुश भऽ कऽ हमर कनिया होली में रंग सब पोति देलकै। पोखरी में नहेलियै तैयो नहि संतुष्टि भेल, मोटर चला के नहेलियै। आब जाइ छी घरे। ए कहाँ गेलै? बाहर निकलू त की पूछ के हमरा भाई के मारले? ए तनका रंग लगा देलकै त हमरा भाई के मारतै। बड़का भैया की भे गेल मारल की त? बड़का भैया त की भे गेलै? हमरो एगो भाई बा दुलर बा, त एकरा बहिन के रंग लगा देलकै त ई मारतै। रे छा रे सुगा रे। हाँ भाई कहा ना। कैला रे कनिया टटर बोली रे? कहला हम टटर बाजू, हमरा भाई के अहाँ कहला मारलियै या? कहीं ना मुड़ी पर नुआ धरते रे गधा रे। नुआ पहनले देखी चल, नुआ पहनले तो नुआ धरे छी मुड़ी पर बाजी चा उल्टे तू ही धैले रहत होले। रे गधा छे तू, मुंह में हरा छे रे भैंसुर लगे ना आइले देखी त। आप सिस्टम में करुए तले तू ही ओई के धैले रह गमछे के ओढ़ले रहत होले। माने हम ही गमछा ओढ़लू त आप कथी करबाहु? बजबाहु एकरा दर हिम्मत बाजे के। अब ये मारलक हमरा। उ बात हम छोड़ो, हमरा भाई के की पूछ के मारले या? कला मारलो ओ अर्जुन के। तोरा भाई के मार लिया तब तू लग त हां, वही लागी आइले या। तोर भाई तो छुछुन न। भाई छुछुन न रख भाई, कुछ रख, कहां कैला मारले या? रे छा रे, रे समझा भी ना घर वाली के रहो। हम कथी समझाई जब तू जानी छौ अर्जुन मा बाबा सिर के पेशेंट त तू ओकरा कैला मारलौ? ओ एहन जगह मारलौ कि ब्लड अभी छै। होली सन के दिन में हमरा भाई के मार के बेलगा देलक। उतना दिन पर हमर भाई अयलक हमरा के यहाँ, आ ई मार के बेलगा देलक हमरा भाई के। जे पियले खियले रहली सब तू बहा देलौ ओकरा मार के। रे हम ई कह चाहै छी तऽ हमरा तोरा में भैयारी ने भिन भिना छै तऽ हमरा बहिन के तोर सार रंग लगैते गेल, हम से कह चाहै छी। तो हमनी सब में ना भिन भिना जे हमरा भाई से तो ना है। उ नहीं नमान आदमी कुटुम में लगा देल के बउआ के तनका रंग त कथी भे गेलै, सीधा मार दै छौ। तनका रंग लगा देलक जे हमरा भाई के साथ गधैया के मार मार ले। कहाँ मार लिए? दू तीन बेर तऽ मार लिए। दू तीन बारी मारले, पूरा मुंह हमरा भाई के फुला देलक आ भाग गेलक हमर भाई अपना की। हां कहाँ मार लिए? मुंह पर मार लिए खाली। कहाँ मार लिया? भाई के मारल के गए बिघट वाली अलिया त गए के है? गए बड़ चढ़ बढ़ के बोली कनिया के है? देखी त हम जाइ छी। ई छोटकी है, कथी भेलै या? कथी भेलै? हमरा भाई के मारलक ह त वही लागे झगड़ा करे है। मारल के त हम बहुते समझलिए त कल के बोलू गलती भ गेलै। गलती भे गेलै ना, कहू नहीं ना मान के मारे के भेल छै। हमहूँ बुझलिए किनका रंग लगा देलकै त कथी भ गेलै, ओकरा बहुते आधा घंटा देलकै हम समझलिए या। आब कहलकै कि गलती मानि लेलकै त कथी लए अहाँ सब ओते लगरा केने छियै आँय? आ तो देखियौ त भैंसुर खड़ा भेल है, अहाँ छियै अहाँके सीना तानि के ठाढ़ छियै से अहाँके किनको लाज बीज नहि होइया? सीना तान के ठाढ़ ना, हमर भाई दुलरवा बा ओकर मार देख के हम एना अइली। मार देख के एलियै? अहाँ नहि समझाबै छियै कनिया के? हम कला समझाउ, हम घर वाली के मरद के रूप में पाली छी। ए अहाँ त मरद नहि छी, अहाँ मौका लगै छी। अहाँ जे सोचू, हम अपना घर वाली के पाली छी त लोग सबके जर नहीं बढ़ी छै। आ, जाउ जाउ, बड़ जरै छी। चलू चलू, हमरे मार के सधा ले, भैया के ना मारे के है। मारैत रहियो भागो राति के त ओहि पार सुनाइत रहियो देवाल के एहि पार, आ कहै छी बोलू पालबे कर छी कनिया के, से त सब देखैत रहै छी। अबे हमर घर वाला लगो।